ऐसन मिलल बलमुआ की राज करेली, ऐसन मिलल बलमुआ की राज करेली, अपना सैया जी के दिलवा पे नाज करेली। ऐसन मिलल बलमुआ की राज करेली, अपना सैया जी के दिलवा पर राज करेली। सब सबटा साग तोड़ि लैया ई रारी सबके बेटवा डाही सबके आ जा पकड़ लेबै खेत। के तैया, के तैया। पकड़ देबै सस्ता। ई धोछी लागे हमरे गरियाबे, कियाकि ओहि दिन एकरा खेत में के साग हमे तोड़ि लेने छलियै। गे धोछी, तोहर एते मजा कि दरभंगा वाली से पंगा ले लिया, दरभंगा वाली के सह के गार पर भी। आब हम तोरा एहन का झगड़ा लगेबो, एहन का झगड़ा लगेबो सास पुतोह में नहीं। तोरा हम पुतोह से बढ़िया से बुढ़ारी में थुरबे लियो तऽ हमरो नाम दरभंगा वाली ने। खेती करे में कोनो अथी रुपैया नहि लगै छै, आँय? शनिचरी बड़ काकी। सस्ता लागै छै। हँ काकी। बुझी ककरा से बतियाइ छथिन? हम केकरा से बतियेबै, अहाँ कहू, एगो खेती करे में कनिया कते रुपैया लगै छै, आँय? आ से ई मौसरी हम गोट बाव कलियै खेसारी एहिमे, कहलियै कि अपने घर में कहियो सेहनता चलते तेते साग तोड़ि लेबै आ दालि दनिहर अपन हेतै ते मर मसाला ले गोट भऽ जैतै। आ से ई देखियौ तऽ पेट में जे कारण कौचली जे होइ छै, सबटा हमरा खेत के भांगि देलक हन आ साग तोड़ि लेलक हन। दोसर के कथी ला गारि पर छथिन? दोसर के सैह बेटा के कथी ला खाइ छथिन? ऐं, टोला पड़ोसा सबके देखै छियै, जते खेती वाली आ पथारी वाली ककरो कुछो भेल तऽ होइ छै घरे में आ गारि पड़लक अड़ोसी पड़ोसी के। खेते में एकटा कनिया बात की बजै छी अहाँ ये? अरे नीक बात कहै छियै हम तऽ, कहै छियै धोछी सब कि चुगलिया लुगरी छै, आँय, नीक कहे के राबो नहि छै। यै, हम काल्हि केकरो कहबै चुगली लबरी? आँय, हमरा कोन जरूरी यऽ कनिया? अपना घरक काजसँ तऽ हमरा फुर्सत नहि यऽ। देखै छ ने, ककरो बेटी पुतोह लग बैठै छी ने, कोनो मौगी धोती सब लग बैठै छी, किछु बजब नहि आ गायरक घर, ओहि सब दुआरे हम अपना काज राजमे लागल एगो रहै बात छी। कहियन? की? कहथिन कि जे दरभंगा वाली हमरा कहैया पर के कहै छथिन, हमरा कहले बिना रहलो नहि जाइए, बुझलखिन? पेटे में नहि पचत रहे। जे अहाँ की कहऽ चाहै छी से कहू ने, कहबो करब कि खाली बजबे करब, से कहू। कहलियन। हँ। हिनकर पुतहु ओहि दिन साग तोड़ि कऽ आ बेचै छलन। की? हँ। पुतहु? अरे क्या दिन से तोड़ तोड़ कऽ, तोड़ तोड़ कऽ बेचै छनि। सुनै छियनि खेसारियो उम्हर से देन छथिन। ओ हँ, ई एना के सोती खसारी। गाय माय, वहाँ दिन देखलियै, झरकलियै काकी के पुतहु गै माय खेसारी के मुड़ी में चढ़ने छलन आ कहलकन की जे शनिचरी काकी के पुतहु तऽ बेचै छै 50 रुपये, जबकि 100 रुपये बाजार में मिलै छै, बुझलखिन? दैया के दैया, यानी कि घर के भेदिया लंका ढाल। आँय, हमरा यहाँ करेज टूटैया खेती करे में आ हमर पुतहु खेत में हक साग तोड़ के आब देखी बेचैया। धोछी। आँय? आब तू देखी साग तेहन कने बेचैया। झगड़ा लगलियो हँ जे आब देखी की तोरा होता। कहली काकी। हाँ। ओनाहितो भी एतबे नहि, अरे साग तऽ दूर के बात, हिनकर पुतहु तऽ गहूँम से चाउर बेचै छन, गहूँम बेचै छन, खेत के मसुरी बेचै छन। आँय? अरे सारा चीज। एहि बेर आलुओ बड्ड भेलन, 10 किलो आलू, 10 किलो आलू हमरे हाथ बेचलकन हन। दैया के दैया, यानी कि ई हमरा घर में घर के तहस नहस कऽ रहल ये आ हमरा किछु नहि पता। ये कनिया, आ ये कनिया, ये कनिया जिया यहाँ के से बेटा जी, ई बात अहाँ हमरा कहली। देखियौ, हम बन जाइ छी एते घास ले भूसा ले, गाय जे रखने छियै, कहलियै कि जे बाल बच्चाके दूध फूलके दिक्कत नहि होय आ दोसर बेचबै तऽ नूनो तेलो चलतै। गृहस्थ के जिंदगी तऽ अहाँके पते होइए जे केना कटै छै। आ ई हमर पुतहुआ घरमे यानी कि पेट जकरा भरै छै तऽ ई गहुमो बेचै छै, चाउरो बेचै छै, आलुओ बेचै छै, लेकिन हमरा पता नहि लागऽ दै छै। हँ, कहलियनि काकी हमर नाम नहि कहथिन, हम अपना जानि के हिनका कहलियनि। बुझलखिन? हिनकर पुतहु हमर नाम कहथिन, हमरे से लड़ चलै छी। नहि कनिया, एहि लए अहाँ निफिकिर रहू। अरे अहाँके नाम हम किया कहब? अहाँके नाम हम किया कहब? ठीक छनि, चलै छियनि। ठीक छै, जा जा जा। खेत हो छी के बेटी, भिख मांगा के बेटी, तोरा ई हिम्मत, ई मजाल जे हमरा घर के तू तहस नहस करे पर लागल छै। हम छोड़बै न। हम छोड़बै ने। हमर पुतोह समझ की लेलकै, समझ की लेलकै ये एखन गार्जियन हम अपने जिंदा छी आँय, आ हमरा जीविते तू हमरा घरके बर्बाद करबिही। गे कते बड़का बाटी लऽ लेलिन, कोई बात नहीं, भात तरकारी बनेबै। ये बेलना चकलापुर वाली छी, ये बेलना चकलापुर वाली, बेलना चकलापुर वाली। दरभंगा वाली दीदी की हाँ, बात ये बैठू ना आता। कहली कनिया की कहै छी, हमरा तऽ जानिते छियै तते ने लोन आर उठा लेन छियै। बैठू ना तऽ बात करथिन। ग्रुप भरिते भरिते तबाह छी। कैला कथी भेल से? आइ जे है न छोट भात बनेली से कनि तरकारी की बनेली, कनि दून। हम तऽ नैहर के खेने पीने जी चसकल तऽ ससुर में कतऽ से मिलबे नहि कर। बजर खसुआ जे है कमा कमा कऽ आ उमरे गमाबै है, भेजै नहि है। की कहै छी कनिया, ताहि दुआरे कहलियै आब केकरा अङ्गना जइयै। आ यहाँ तऽ जे है कोनो चीज दऽ दै छी, एहिमे दऽ सोयाबीन आलू के तरकारी बने या दाइ के दाइ सोयाबीन आलू। हाँ गे माय, केना अहाँ बुझलियै कि हमर फेवरेट छै सोयाबीन आलू के तरकारी? तऽ हमरा बड्ड नीक लागै है, बड्ड नीक। कहली कि कनि दऽ दिअ ने। दै छियनि। बैठू ने, बैठू ने। दै छियनि। कहली अहाँ सब नीक छी ने? हाँ, सब आदमी बड़ नीक से रहै छियै। लेकिन जे बात है पहले से कनि हरिया खाइ लै तऽ हरियबी नहि। साउस? हाँ। अहाँके साउस मानै है? हे तऽ माने नहि, हमरा बेटी सब बढ़ि के हमरा करिया प्यार आ मानिया। आँय, लोक के तते सास करबो नहि करै छै तते हमर बुढ़िया हमरा गे माने दैया, गे जानिया। दैया, जे सास मानतो से पुतोह के एते भाई भतीजा के गारि पड़ते कहाँ दून। है कथी बोलै छी दीदी अहाँ? तऽ आ देखे बुरा नहीं मानब, कभी हमरा सास के जे है क अतऽ पर आयल हन चुगली करे ला। ओना तभी हम चुगली चपाटी में नहीं रहै छी। हमर से कहे खैया नहीं खैया, अपना घर में रहिए। दीदी कथी भेलियै से केला ना बोलै छी अहाँ? अब अहाँ तऽ अपन लगै छी आ केहनो भेली तऽ दियादनी दियादनी बहिन होय, लेकिन नहीं अहाँ कहबै सासके तऽ हम कहब बात सब। कहू ना कथी बोलै छलियै से? ए आबै छै छली हम से अहाँके सास जे मसुरी वाला खेसारी वाला साग वाला खेत के आड़ि पर बैसल छै। हाँ गेल छली सागे तोरे बुझाय। आ तेहन तेहन हन हन के अहाँके बाप के भाय के भतीजा के अतऽ तक के माय भौजाई के नहीं छोड़ै छै, तेहन तेहन गरियाबै छल बुढ़िया। कथी? हाँ गै माय, गै माय। हर, हमरा नहीं विश्वास होय कि हमर सास हमरा गरियतै। आँय? की कहै छल कि ये कनिया साग देखै छी सबटा उखाड़ि कऽ मौगी बेच लेलक हन, मौसरी उपजबै छी तऽ दालि दलिहन बेच लै है, गहूँम चाउर बेच बेच कऽ नैहरा रुपैआ भेजै है। आ एतबे न की कहै छलै, एहि बेर आलू जे भेल हन खेतमे से धोछी घरमे की केलक नहि केलक, धोछी बेच लेन होतै आलू आ कहै कि मुँह सखा गेल। हाँ के दैया, के दैया सही नहीं बात कहै छलियै? हाँ कहै छल कि सबटा बेच बेच कऽ रुपैआ नैहरा भेजैया। ये दीदी- मार गरियाबै छल। ये केहन बात बजै छी? आँय, हम तऽ सोचो नहीं सकै छी कि हम नैहर ने पठबी आलू आ चाउर दालि। आँय, ओनाहितो तो हमरा भाई भतीजा के कोन कमी है हमरा नैहर ने? आँय, अब चला तऽ ओएह से हमरा पठाइए दैया, जे सामान कहै छी से सामान हमर मतारी तैयो एना नहीं गारि पड़बाक चाही। हमरा सबके सास मरियो गेल लेकिन आइ तक एकटा कोनो गारि नहि पड़ि कऽ गेल। आइ आँय दीदी सहिए ने बजै छलियै। आ बुझियौ हम अहाँ दुश्मन छियै जे हम अहाँके झूठ बोलब? ओहे तऽ अहाँ झूठ किया बजबी हमरा से? आँय, हमरा कोन जरूरी है अहाँके अइ बुढ़िया के हम तऽ अपना मतारो बाप से बेसी प्यार करै छलै कि हमर सासे नहीं बुझै हमर मारी माइया। आँय, बात अथी के एहन बुरा भाषा नहि बजै। मानब, हिले मिल खाली कऽ आबऽ दै छी बुढ़िया के तब हम बुढ़िया से पूछै छियै कि हम आके धान चाउर बेच लेली घर ने। आब गे धोची, आब तऽ दुनू सास पुतोह में एहन के लड़िया, एहन के लड़िहे जे देखतो ई पूरा दुनिया तेरे सास पुतोह के ड्रामा। धोची तू हमरा गारि पड़ली छै। आइ धोची बुढ़िया काहे हम नहीं छोड़बै, नहीं छोड़बै। आइ कहत हम सपना नहीं सोच नहीं सकै छी कि हम घर के धान चाउर बेच लेबै। अत्यंत हमरा बात कहैया। रुकू ना अहाँ जे है ना कथी हम करू? कुछ नहीं हम कर सकै छी। हे हमर नाम नहि कहबै, बुझलियै? हमर नाम जे कहबै तऽ हमरा से लड़। हम तऽ अपन बहिन मानै छी तें कहली कि होशियार हो करू। आइए कनि हमरा दऽ दिअ। दै छी। सुनू ने कनिया, भात कोन बनेलियै, उसना चाउर? नहीं, मोटका चाउर के। मोटका चाउर? ये माँ, हम पतरका चाउर खाइ छी। हमरा धोची बुढ़िया के बड़ नीक लगै छै मोटका चाउर के भात। तोर करा लागे अलगे से बना देने छलै मोटका चाउर के भात। कोई बात नहीं, मोटके चाउर है, उसना है न। हम अरबा चाउर बनेलियै, नहीं नीक लागे। ठीक छै, दै छी। के दैया, एकरे कहै छै नहला पर दहिला। आब गे बुढ़िया, तू हमरा से बेटा के गरियलही छल। आब तू दुनू सास पुतोह में एहन कलर है, एहन कलर है जे देखतो तोर आब पूरा दुनिया। हत्ता तक कि दुनू में मार नहीं हम करवा देली तो हमर नाम नहीं दरभंगा वाली। बुढ़िया के तो अब दै छी आ उहे रहतै के हमी घर न रहबै। महाभारत ने उठा देल त फेन कथि लागि लुया दीदी लु। गदे गदे कते कम कहे गई my. धन्य कैली दीदी के हमरा सबटा बात अहाँ बता देली। आब कथी कथी बजा सेहो हमरा बतायब से बुझलियै। ठीक छै, ठीक छै। अहाँके हम केकरा ने, हम केकरा ने भलाई कऽ देलियै आँय। ठीक छै, चलै छी, खुशबू से रहल नहि जाइ छै। ठीक छै, जाओ जाओ, खाना खा ले। एहि धोची बुढ़े के खाली आबत है, आबत है खाली नहीं घरे मट्ठा बाजार गिरा देले तो हमरो राम बेला चकला पुरवाली ने आइ नहीं छोड़बे बुढ़िया के। गाय गाय चले गेले गे गाय, घर खोदा के बेटी, भीख मांगा बेटी गाय। हां ये तू हमरा रहते तू हमरा घर घर के भीतर में गे गे निकल। तू क्या नहीं छे, तू क्या नहीं छे, आइ नहीं छोड़बो, हाय हाय हाय, उ सोच के नहीं तोरा नहीं छोड़बो तोरा। ये धोची की भागलो गे? के भगला, के भगला गे? आ तोरा कथी के मेरी गोठ गेलो? हम तोर घर के धान चाउर बेचली बेचले छियो। हां, चोर बाजा जोर से, चोर बाजा जोर से। कथी चोर बाजा जोर से? ये कथी चोर बाजा जोर से? बेटी, बाप के घर में नहीं किछो के आंख देखली त हमरा घर में जे सब्जी तोरा मिलै छौ खाय ले त खैबो करै छी आ सौसे दुनिया कह जे दादी नानी तोहर सब छौ तकरा हाथे बेचबो करै छी। कथी बेचली छी? के कहलको तोरा सब बेचली के धोचली त? हमरा हम के कथी तोर कहलको? बेचली लगे जे सोगी लगा जाइ छौ तोरा से सेहे कहलको। के कहलको, के कहलको? यानी खेत के सौसे खेत के साग तोड़ तोड़ के तू 50 रुपए किलो बेचला। ओन बात बाज नहीं सके धोती नहीं, तोर बात बाज नहीं सके। जब तोर धान चाउर बेचले तोर साग पटा। सही बात, सही बात। भीख मांगा अपने तो जो खला रो दिया गेल। ये खला दिया से तैयो, खला दिया से तैयो घर में तोर बना खला रो दिया से धोती आ, तैयो तू हमरा होटल बना बना के खेले छ। ये तैयो तू हमरा घर के हमरा बना के धोती आ, ये छोड़ बा, छोड़ बोने कठु गोला बोने कठु गोला कठु आगे सोगी ओने छोड़बो, ओने छोड़बो, नहीं छोड़बो घर से कहीं के नहीं छोड़बो, सोगी नहीं नहीं छोड़बो। कथी के महाभारत भऽ रहल है? गई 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 गई। आने छोड़ बुढ़िया पठौरी के। की भेलो? किया, कथी भेलो? गई गई, किया मारि रहल छै हमरा माय के? तोरा छोड़बो आ? ये तू हमरा घर के लिंगटा देले। तू जहने चाहे छी जे हमर बाप भीख मंगा या तेहने तू हमरा गे बतबे। बुढ़िया, की भगलो अचानक महाभारत शुरू कऽ देली हैं? आ गे मम्मी, तोरा की भेलो जे रामा माय के तू मारल? भेलै की भेलो? ये तोहर बहु खेत में का सबटा साग तोड़ तोड़ के 50 रुपए किलो कहाँ दिन बेचै छौ गाँव में। ओतबे नहीं, घर में से चाउर बेचै छौ, गहूम बेचै छौ, अल्लू बेच लै छौ, जहाँ तक दालि दलिया सेहो बेच लै छौ। गई, तू देखली अपना आँख से? तू अपना आँख से देखली या? रे, अपना आँख से देखतियै रे तखन त एकरा हम ओहे ठान हम लहास गिरा तऽ तू केना बुझै छी कि लहास बेचै? गिरा अच्छा, दितियै। आँय, तोरा की भेलो? तोरा की भेलो? अहाँके लगैया कि हम घर में के धान चाउर बेच के अपन नैहर पठबिया बेचबी बचबै? हमरा तऽ नहि लगैया। नहीं सोच सके चलिए। अरे। एते हमरा दिया के घूमे के घर पर रही है। ए तो के बेटी सोगे के भी कमांगा के बेटी भी कमांगे जगर बाप मत हमर बाप में तेरे के लगे करिया। गई, तोरा के कहलको? के कहलको जैसे से के धान चाउर कहलको बेचै? हन? के कहलको? ई हम खेत में गाड़ि दै छली तऽ उ दरभंगा वाली नहि छौ? दरभंगा वाली। हाँ। हाँ। ओ जाइ छलै एहिना तऽ कहलकै की ला गाड़ि दै छियै दोसर से बेटा के? अहाँके अपने पुतोहु बेचैया, गई। दोसर के कला गाड़ि गई। अबै छी? अते ओते की ओकरो हाथे बेचलको हन, ओकरा हाथे अल्लू 10 किलो बेचलको हन कहाँ दी। गई, तोरा अपना नहीं हो बुद्धि आँय? दरभंगा वाली के तू नहीं चिन्है छी कि कते बड़का चुगली है ये आँय? जब तक चुगली नहीं ना रहे तब तक एकरा पेट में का और पचे। हाँ हाँ, जरूरी नहीं छै कि चुगली हरदम चुगलिये लारे छै, कभी कभी सच्चो भ जाइ छै। ओकरा के बेचलको त ने कहू। हाँ, की भेल? हमरो आयल छलियै घर पर ओया कहे लागी कि तोर सास घूमे के गाड़ी पड़े छलु आ बाप मतार के काज न तोरा पटबै छलु, घूम के गौरव चलबे कमांगा के बेटी गई, छी। तोरा कहलको जे है से उ चोरी करे है आ आ तरकारी ओकरा दिया। कहलके गारि पढ़े है। आँय, देखली देख, लड़ा दे कोनो सास पुतोह में लड़ा दे ई धोची आइले हमरा अंगना तरकारी मांगी ले आ तरकारी लै के चक्कर में ई हमरा साउस पुतोह में महाभारत करवा देलकै। आइ धोची के छोड़बै गई, ना, आइ धोची के महाभारत की छोड़बै ना। पुतोह कहीं टांग तोड़ दको तो यहाँ टांग टूटलावा में जैसे घिचोर काटैत रहता। सही बात, सही बात कहै छ बेटा। पुर में चलै छ, लड़नाइ चालू कऽ दै छी ने एते महाभारत। हम कहियै जे एते दिन कहियो हमर पुतोह उल्टा के हमरा जवाब नहि करै छै, आइ हमरा बाढ़नि लऽ के केना निकललै मारै लए? आइ अरे हम हमरा सास सपना नहि नहि छियै, ओ सोचि बात सकै छी। कहलियै तऽ आ बुझी केना एले कहै किया लए तोर दोसर सास दोसर के बात पर किया लड़ लगै हमरो छै उहे कहै छलै कि तोर सास एहन छौ ओहन छौ आ कथी कहै छलै तऽ नहि हमर नाम नहि कहियो हो सेहो कहै छलियै। हम तऽ जो मुख बोला के लाग रहत आ लड़ाई धोती के हमहूँ नहि छोड़बै दरभंगा वाली के। आइ चुप, हम बजा के नहि आबै छी। लाग। बजा के नहि आबै छी। लाग आज जे ओकरा हम चुगली लारे के नहि आदत छोड़ा देली दुनू सास पुतोह मिल के तऽ फेर हमर ना सासू जी के कहल न मानब, ननदो जी के कहल न मान, घर घर चुगली लगैबे करब, अरे घर घर चुगली लगैबे करब। आबे द परदेसी बलम के दू दू गो चूल्हा जरैबे करब, आबे द परदेसी बलम के दू दू गो हाँ, चूल्हा। हाँ, दू दू गो चूल्हा जरेबे किया नहीं करब? अहाँ अपना घर में दू गो चूल्हा जराउ, हमरा घर में एके गो चूल्हा जरतै। हट यहाँ घर में हम कथी केलियन जेलियन तर तरे चुगली लारि कऽ तऽ छमकि के नाचि रहल छी ने, छमकि छमकि कऽ। एकरा कहीं पता तऽ नहीं चलि गेलै कि एकरा तुम हाय कथी ओनी फुदुर फुदुर, चलू पहिले हमरा घर, चलू। यहाँ हम कथी हमरा केलियन? मियाँ के आ हमरा घरवाली के झगड़ा लगा देलिए आ ओतऽ जे है से नाचि रहल छी। हे हैं? चुप रहू, हम केकरो नहीं झगड़ा लगले, कहाँ दुन बुझी त केना हम झगड़ा ए, लगा देबै। हमरा नहीं चिन्हने छी अहाँ, बहुत खराब आदमी छी हम, हैं? हमरा से बुरा कोई नहीं हैत। ई मर्दाबा के कहीं पता चल गेल होता कि हमरा घर वाले के झगड़ा लगा, त हमरा घर वाला के जे कह देते त हमरा चट चोरी के मार मारते। जे छोड़ब नहीं हम, लपेट लब सबके, पूरा खानदान के लपेट चलू लेब। त देख छी अहाँ के my हाँ, चलू। बहु में कोन झगड़ा लगा कर दिया कनिया, जाने अनजाने में अहाँके कते बात हम कहि देली। माय हमरा माफ कर दिया, अहाँ पर हम हाथ छोड़ली। कोई बात कोई हम नहीं, कोई सपना बात नहीं नहीं। नहीं अरे एहिना होइ छै ई दू आउ अहाँ। घर में झगड़ा। देखी देखी ये है चुगली मौगी छै, सबके झगड़ा लगेने फिर अरे अंगने अंगने। काकी, हैं? हम किनका चुगली लगा देलियन? आ ये अहाँ के कन को अहाँ तऽ चुप रहू, चुगली बिलै आने तऽ एक नंबर चुगली बिलै छै दरभंगा वाली। नहीं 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 नहीं, ई खेल नहीं खेला हमरा लग गेबो की खेल नहीं खेला। आ ये हम कथी ये कऽ अपने देली? घर में जब पेट नहीं भरै छ त छुछुआल फिरे छी दोसरा के दुआर आ घरे घरे झगड़ा लगेने फिरे छी झगड़ा। एक रत्ती बाटी में अहाँ तरकारी आ भात की दऽ देली कुत्ता के कौरा आ सब चुप रहू। केना कहि देली? एक नंबर के झगड़ा करै छी। अहाँ उनके अंगना में जाइ छी हम सब कुछ हमर मांगे पुतोह ले। कतऽ बेचलकै ओन पाइ, कतऽ बेचलकै ओन पाइ जे तू कहली जे मौगी हम हाय अहाँ न ओहि दिन है न के पुतोह के गारि पढ़ै ऐ, छलियै। कुछो ना, सौस आ पुतोह मिल के मार ओकरा पहिले। ये देख देख हरियाल में हम भागे है। ले छोची भगवा के मम्मी चलो निया या या धोची सोगी कहीं के भागि चुगली गेल। नहीं बन। रुक भाग। ना। देखली देखली भागलै। सही बात कहै छै बेटा, सही दोसर बात के बात पर लड़ल फिरतो, लड़ल फिरतो साउस पुतोह में, हैं? बुद्धि कतऽ चलि गेल होगे, कतऽ चलि गेल हो? बेटा हैं? आब हमरा एहसास भेल जे कनफुसकी में यानी महाभारत लिखा गेलै, कनफुसकी कऽ कऽ अखन जे हम पूरा ए रामायण लिखा समय गेलै। पर जे नहीं एतियौ तऽ तू ओकर टांग तोड़ि देथी आ ई तोहर कपार फोड़ि दे कतऽ। ये मालूम दुनू हॉस्पिटल में भर्ती हमरा रहिते। ना गलती छलियै कि हम ओकर बात कऽ लेलियै। चुप भऽ जा मौगी कहीं के, ओकर बात दोसर के बात करै आइ के छै। बात नहीं तू सुनिया केकरो बात आ नहीं हम केकरो बात सुनब। कोनो तरह के कोई किछु कहता तऽ तू डायरेक्ट हमरा से पूछ, हमहूँ तोरा से पूछब। और अहाँ सब की देखै छियै, देख लेलियै आँय? अरे काना फूसी में ना अच्छा अच्छा परिवार बर्बाद भऽ जाइ छै। ताहि दुआरे अहाँ सबसँ कहै छी जे गलती एहि वीडियोमे कयलक हन लुतरी लारैवला काम और हमसब दोसरके बात सुनिकऽ अपना घरमे आपसमे लड़ि पड़लहुँ हन, से गलती अहाँ सब नहि करब, नहि तऽ दोसराके बात सुनलाके बाद अहाँके अच्छा खासा परिवार बर्बाद भऽ